अहाँके सबसँ फर्स्ट वायरल वीडियो केहन रहै, ओहिमे के अनुभव केहन लागल रहै जे फर्स्ट टाइम वायरल भेल हैत अहाँके से? हमर फर्स्ट वीडियो रहै, हम दसैँ पर लाइक जेना चलै छी कतहु आओर मतलब दसैँ टाइममे देखैत रहै छी जेना लड़का सबके मतलब कुछ ज्यादा ही आवारापंथी करैत रहै छै, ओहि पर एकटा रही वीडियो बनेने, तऽ हमर ई वायरल गेल रहै, फर्स्ट वीडियो रहै। तऽ ओहि पर के की छलै? की छलै मतलब? ओहि पर अहाँ की कहने रहियै तऽ वायरल भेल रहै? अच्छा, ई दसैँमे लड़का सबके देखै छी, कखनो ओहि छौड़ी पर लाइन मारै छै तऽ कखनो ओहि छौड़ी पर लाइन मारै छै, तऽ हुनका सबसँ हम इएह कहऽ चाहबै कि कृपया ई हरकत सब कनिका कम करू, किएक तऽ आइ काल्हि लड़की सबके मेकअपके खर्चा बहुत भऽ गेल छै आ जाहि मेकअपमे अहाँ लाइन मारै छी तऽ अपनेके जानकारीके लागी बता दी, एक दिन एहि मेकअपके चक्करमे अहाँ बिलटि जायब, तेँ एहन एहन काम सब कनि कम करू। एहन टाइपके छलै। ए, बात तऽ सही छै ने, तऽ बात तऽ पकड़ने छलियै। बहुत नीक। तऽ अहाँके ई टिकटॉक सब मात्रे नहि, सोशल मीडिया सबमे तऽ अहाँके मतलब किछु एक्स्ट्रा या तऽ किछु स्पेशल इवेंट भेलै, किछु स्पेशल मोमेंट एहन लाइफके जे अहाँके हमेशा याद रहत जिन्दगी भरि, जेकरा कहियो नहि बिसरि सकबै? ओ हमर फर्स्ट वीडियो, जाहि दिन दशमीके दिन छलै, हम ओ वीडियो बनाकऽ रातिमे अपलोड केने रही आओर फर्स्टमे देखै छी तऽ ओहिपर 2 लाख जते रहै हमरा व्यू रहै, चलि गेल आओर हम पूरा शौक। हमर मम्मी मोबाइल चलबैत रहथिन आओर हम जाकऽ मम्मीके पकड़िके चिचियाइ लगली कि हमर वीडियो वायरल भऽ गेल। पप्पा आबिके कहै छथिन, "कथी भेलौ, कथी भेलौ?" तऽ हम कहै छी, "हमर वीडियो वायरल भऽ गेलै।" तऽ अहाँके ओहि टाइममे डर लागल रहै कि की की सब जेना की कहथिन कहि कऽ? खुशीके आंसू आबै छल। नहि, सपोर्ट तऽ बहुते दिनसँ करै छलखिन हँ, बट एकटा अचीवमेंट भेटल, ओ खुशीके आंसू छल ओहि दिन। ओ मोमेंट हम लाइफमे कहियो नहि बिसरि सकै छियै। बहुत। तऽ अहाँके कहियो लागै छल कि अहाँ वायरल हेबै कि नहि हेबै से बात, कि ओहिना बनबै छलियै? एते तऽ बिलीफ छल कि कुछ करबै, लेकिन एना ई सब अचानक भऽ जेतै, एकर मतलब एते जल्दी भऽ जेतै, ई एक्सेप्ट नहि केने छली। चलू, एहिना एक्सपेक्ट नहिए केने रही, सेहे चीज होइ छै।